भोरे भोरे उठि कऽ रोज हमरा भूख लगैया। भोरे भोरे उठि कऽ रोज हमरा भूख लगैया। अरे भूख लगैया हमरा पेट जरैया। अरे भूख लगैया हमरा पेट जरैया। भोरे भोरे उठि कऽ रोज हमरा भूख लगैया। भोरे भोरे उठि कऽ रोज हमरा भूख लगैया। देखियौ देखियौ, सुतल रह, सुतल रह 9 बजे तक। बाप रे बाप, कनिको चिंता फिक्र नहीं जे मर्दवा काम बढ़ जेतै। आइ तक खाना हम सबे सकाल बनाए थे नाश्ता पानी से कनिको गम नहीं है। बुझियौ, काम पर जाके चलते बसिया भात या निकालि कऽ हम खा रहलियन रौतका। ई मौगी के रहैत कोन सुख, कोन सुख मर्दवा के, कोन सुख। ई मनसा हमरा चैन से सुतहो नहीं देते। एनी टाइम खाली बरबर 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 करत रहैया। एनी टाइम खाली बरबर बरबर, एनी टाइम खाली बरबर बरबर। हम बरबराइ छी गे, हम बरबराइ छी का? बेमारी हौ तोरा धेने बरबराइ नहीं के। काल्हे से आके घुघरा लटकेने गे। गे तू कथी ला दूसर छी? रात से कहै छी जे सुनाई नहीं दे है, कान में कथी ठेकी घुसल है की? ओ बुझि गेलियै, बुझि गेलियै। तऽ तू मोबाइल दुआरे रुसल छी, मोबाइल दुआरे? गे गे, जे तू चाहै छ ने से हम नहि कऽ सकै छियै। कऽ मोबाइल ले फुलबा धेने है के, मोबाइल ले मुँह फुला ले तऽ कुछो करे, लेकिन मोबाइल तोबाइल हम नहि आनि देबो। गे जे बैठले रहबे कि पानि लेबे? गारा हमरा लऽ कऽ जाकऽ। भोरे भोरे जब पेट में चुलचुल्ली उठ जाए ना, भोरे भोरे 25 मार के पानी देबो तो रुक खाली तू। काट मार के रहे बैसल आर गार मार के। बाप रे बाप, आइ तक हमर जे बाप दादा जे मोबाइल चलेबे नहि केलक, एकरा मोबाइल देख देखियौ। पानी तोरा दै छौ, रुक। गे, पानी देखै छौ। गे, तू पगला गेल हन? तोरा आँय? पानी दै तू छौ। पगला गेल हन गे? आँय? बुझल तऽ, बुझल तऽ। कहलियै पानी भरि कऽ लाबै लए, हम पियब। अच्छा देखियौ, देबो पानी फेंक देलक। नहीं, नहीं देबो पानी। बाप नहीं रे देबो। बाप। गे केहन खानदान के छ गे, केहन खानदान के छ तू? आँय? मोबाइल खातिर एते तांडव घर में केना के मोबाइल खातिर? आइ तक हमरा खानदान में ना बाप चलेलक ना दादा चलेलक हमरा मोबाइल। एकरा खरीद के हम दिए, हम कहो चलेली मोबाइल के, हम कहो चलेली। तू चलेले या नहीं चलेले ओइसे हमरा बहस नहीं है। हमरा चाही त चाही, तू कोनो व्यवस्था कर लेकिन हमरा मोबाइल दे तू लाके। ओहिना तू सपना देखैत रह, बुझलही? तू जे कहबी से हम करे वाला नहीं छियौ। आइला तू कुछो कह ले, कह तू। बाप रे। सपना त नहीं देखबौ, लेकिन घर में खाना हम 4 बार बना के देबो भरि दिन में 4 बेर। ओते हमरा चिंता नहीं है गे, होटल हमरा देखल है का। 400 रुपया कमा के अबै आ होटल में बैठ के मुर्गा मसाला हम खा लेबै, बुझले? हैं, आ तो ओनाहिते झाम बुड़ैत रहिया का। बाप रे, अपने पेट ला, अपने पेट ला। जे जे कभी से से हम करबै गे। अपने आँय? पेट ला, अपने पेट ला मरै है, बाप रे। जे मन हो से कर, लेकिन मोबाइल नहीं आनि देबौ तऽ नहीं आनि देबौ। हाँ, जे ने तू। ठीक हो, जो ना नहीं ला के देना मोबाइल, आ खाना सरिया के बंद करै छौ, रुक खाली तू, आ तू घर में। ऐसा बढ़िया जे है, हम कुमार छली तऽ जे बढ़िया जकाँ रहै छली का। आ जहिया से विवाह शादी खेल केली हन तहिया से बुझियौ कि बहू से जे है हमेशा जे है वातावरण होइते रहै है। आँय? आ ई नहि है तऽ काल्हि ई नहि है, परसू ई नहि है, बुझियौ तऽ। ओते फरमाइश हम कहाँ से पूरा करबै? 400 रुपया देहारी हम कमाइ छी का। आ मौगी कहै कि स्क्रीन टच मोबाइल खरीद के आनि दिअ, हम कतऽ से आनि देबै? कतऽ से? गरीब आदमी। अतै पर ठीक है का, ई शांति जगह है का, यहाँ गाछ लग बैठे छी का, कम से कम निचैन से तऽ बैठब। आँय? आ मौगी लग बढ़ी तऽ जे ठीक से जे ठीक से खानो नहीं खा दै है। आ केहन केहन बात कहनी कहि कऽ हमरा जे है मिजाज के खराब कऽ दै है, मिजाज के। अरे अपना दुनू कोई के 4 साल से प्यार के चक्कर चले है, अब बदर खसुआ तू आ जाके कहै छी कि हम शादी करबै, आँय? दोसर के साथ शादी करबी तो सोच सो केना सकै छी, केना सोच सकै छी कि दोसर से तू शादी कऽ लेबही? अरे जब प्यार के लिए तहिया नहीं सोच ली है, तहिया नहीं सोच ली है, आँय? देखियो हम कुछ नहीं सुनना चाहे छी, हम कुछ नहीं सुनना चाहे छियो। तू सिर्फ हमर छी, हमर, हमर सिवा केकरो नहीं भऽ सकै छी, तू केकरो नहीं, बुझली ना? कान खोल के हमर बात सुन ले। की कहलिए? अच्छा तोहर बाबू शादी करेला? अरे त प्यार केने छल तोहर बाबू हमरा से किया कि तू केने छलिया? अखन बाबू को तो बीच में आइला तहिया तो कोई नहीं रहो, तहिया सिर्फ जानू हम कि तू, अपना दोनों लबा अपना दोनों के बीच में कोई नहीं एते, कोई नहीं। हाँ ये। सेहा न कही तू। हाँ हाँ अरे बकवास अपन बंद राख, कह दै छियो हम। देख छौरा, अगर बेसी बात की तू आगे बढ़ाइले तो सीधा हम तोरा कोर्ट कचहरी थाना सब गए फरियाबो। गए गए ए कथी है? कचहरी थाना वाला बात उधर जाके बतिया ग ना। देख हमर दिमाग सटकल है, कह तो दै हमरा छियो। अपने माथा गरम भेल अभी सरे से आय। देख हमर अचाली की शांति जगह बैठबे आके बीच में हट बड़ा। पहला अपने उधर के बतिया हमर ना। दिमाग खराब है, एकर अथी भए गेल है, बीच में टोकना जरूरी है केकरो किया? देख छोरा कह दै छियो, बुझियौ। अगर तोहर बाप बीच में एलौ तो ओकरो ठीक नहीं होतो, ओकरो दादा पुरखा सबके काटि देबो हम सबके। ए कथी कहलिए? गे एतऽ से जो ना गे, एतऽ जो ना। तोरा दिमाग से ना खा कि ना? तोरा दिमाग बुद्धि में नहीं खा हौ गेल छा? हाँ? अते बतिया के तोर जगह हौ, जो ना उधर जाके बतिया या। भाग जाए ला सकी हम। जहाँ आदमी रहत तहीं सरिया के बैठे जा, जेना मोबाइल है। देख छोरा हम बेसी कुछ नहीं सुनना चाहे छिए, कुछ नहीं सुनना चाहे छिए हम बेसी, बुझला कि नहीं हमरे बुझला? एतऽ से जा पड़त। अगर तू बैठ तू एते पर, साला कतौ लोक हमरा चैन नहीं हो रहे है यहाँ के, कतौ चैन नहीं रहे है, की करू की नहीं से नहीं चैन। बुझियौ तऽ हम कहै छलै हमरे घर खराब है जब बहु जे मोबाइल लए हल्ला करैया, अतः तऽ दुनिया बुझियौ कि मोबाइल में जे है अथी व्यस्त भेल है, बुझियौ तऽ छौड़ी के और जगह नहीं भेटलै, ओतऽ जाके सरिया के बैठ रहल। की करू, कतऽ कतऽ शान्ति भऽ कऽ बैठू हम, कतऽ बैठू, कतौ शान्त नहीं देख रहलियै हन। जहाँ तहाँ जे कोनो ने कोनो बात होइते रहै आदमीके, मोबाइलेसँ फरियबैत रहैए, मोबाइलेसँ मोबाइलेसँ कथी है मोबाइलमे से नहीं जाए। हमही ठीक छी जे मोबाइल नहीं चला रहली हन आ 50 गो टेंशन माथा पर नहीं है, केना लोक सब झेले है मोबाइल के लऽ कऽ से नहीं जाए। हेलो गूगल, सिंदूरदान के मंत्र आइए। बुझा सिंदूरदान के जगह पर की चलि एलै? आँय गौदान के मंत्र चलि एलै। गूगलो जे यऽ ने से कम सुनैया। हेलो गूगल, सिंदूरदान के मंत्र आइए। बुझा फेर उएह चलि एलै गौदान के मंत्र। हमरा लऽ कऽ की फायदा हेतै? आँय हमरा बुझाइ नेटवर्क के कारण कटि कटि जाइ है आवाज, ताहि दुआरे कहै छै कुछ आ सुनै है कुछ। रुक एतहि हमरा कहै दे, किया तऽ सिन्दूरदान जे करेबै तऽ फेर मंत्रे ने हमरा याद रहतै तऽ की हम पढ़बै? हेलो हेलो गूगल, सिन्दूरदान के मंत्र आइए। कतऽ से आबि गेलै देखियौ, एगो छुटकारा पेलियै दोसरा के बीच में टपकि गेलै। देख कुछ बाजबो नहि केलै। आँय हेलो गूगल, सिन्दूरदान के मंत्र आइए। यौ यौ पंडित जी यौ, उधर जाकर बात करू, उधर जाकर बात करू, हमरा माथा में टेंशन नहीं दिया। फट हम अपने घर से मारल लोग ठीक है, बुझलिए कि नहीं बुझलिए? हमरा अपने टेंशन या कि हम बियाह करबै लए जेबै तऽ सिन्दूरदान वाला मंत्रे नहि याद यऽ। आँय ताहि दुआरे हम अपन गूगल से पूछि रहल छी। तब गूगल से पूछियो, अच्छा कुछो से पूछियो, लेकिन उधर जाकर पूछू, हमरा माथा नहीं गरम करू। हमरा अपने भोरे भोरे बहु से झगड़ा भऽ गेल मोबाइल कारण, बुझलिए? भाग लगलै। ई मोबाइल वाला बात हमरा आँखि के सामने नहीं करू। जहाँ तहाँ के झगड़ा हमरा सिर जाओ पर एतऽ से, बजारै लए। जाओ जहाँ तहाँ। हेलो गूगल, सिन्दूरदान के मंत्र आइए। बुझा यौ, गूगल खाली यौ बार बार पंडीजी। गोगदाने वाला कम सुने है, कन गुज्जी साफ करा लेते से पंडीजी नहीं। यौ अतः से जाओ, अतः से जाओ, हमरा शांति में बैठे दिया। हट जाओ ना यो। गेला कि नहीं आता से तू? आँय? हम अपने परेशान छी कि सिन्दूरदान करबै लए जाब, हम की मंत्र पढ़बै से नहीं जाय, आ तू हमरा तू कतौ सिखबै लए। बैठे के जगह नहीं है, ऐ कतौ बैठे के जगह नहीं, हम ही जगह छे। हेलो गूगल, कतौ कतौ हम जाओ से नहीं। सिन्दूरदान के मंत्र अगर तू आइए। बेसी बकवास केले तो तोरा घर में घुस जेबो हम, छोड़े वाली नहीं छियौ, बुझले कि नहीं? अस्त व्यस्त लोग भेल है मोबाइल के चक्कर में, अस्त व्यस्त ऐ कुछो से कुछो, कुछो से कुछो बतिया रहले हन। ऐ हम चाहे छी कि चैन से कतौ बैठियो, लेकिन ओतौ आके सटिया के लोग बैस रहै है, आ एने फन्ने किदुन कहाँ से बतियाइत रहै है, कछारा से बतिया है। तऽ उ जे पंडीजी सिन्दूरदान के मंत्र पढ़ि रहले हन तऽ कुछो पढ़ि रहले हन, कथी है आदमी कथी की कऽ रहले हन से नहीं जाय। तंग तबाह भऽ गेलियै हम, तंग तबाह भऽ गेलियै, की करू की नहीं। ऐ कतऽ जाकऽ बैसू? घर से भागलहुँ तऽ बादमे बैठल छियै, गाछिए बैठली तऽ एतऽ पर बैसली। कतहु शान्त नहि लोक रहै दै का। आ देख, जहाँ देखै छै तहाँ लोक मोबाइलेमे बिजी, मोबाइलेमे बिजी। आ जे पूछै से मोबाइलेसँ पूछै है, आदमी से नहि पूछि सकै है, आदमी से नहि बतिया सकै है। हेलो डॉक्टर साहब, सुनते नहीं हैं? खाली भाई क्या है, कहते हैं भाई आते हैं आते हैं, अभी तक भाई क्या फोन से भाई क्या वो नहीं किया है। हेलो, बेटा वो सब गोल हो जाता है डॉक्टर साहब के, सुनते नहीं डॉक्टर साहब। भोग भी आ रहा है बहुत देर से, लगता है भाई के एकदम लगाता है, रस्सी तोड़ के खूब मूड़ी लगा रहा है, तते कछमछ कर रहा है भाई के वहीं से हद से फाजुल वहीं से परेशानी में है। आप बोले भाई कि हम 4 बजे हम आएंगे, से अभी तक नहीं आया है। वो भाई के खूब भाई के रहेगा तो में तब नहीं होगा सीवन देने कि ठंडा जाएगा तो कैसे हो जाएगा कि नहीं आइएगा डॉक्टर साहब कि हम अपने वाला सीवन दे दें। पागल भ जाब, हम पागल भ जाब। ओह आओ आओ काका, तू उधर जाके बतियावा ना हो, उधर जाके बतियावा ना। तोरा की होइ छौ? हमरा अपने भाई के चाय किया आ उठा जाके बतिया। मोबाइल के हम देखे नहीं चाहे छी के मोबाइल जे चलबै आदमी ओकरा से बड़ा नफरत है का, बुझला कि नहीं बुझला? तऽ मम्मी नफरत छौ तऽ हम की करब? हमरा अपने भाई के भैंस भाई के भमिया यार रह जा, रस्सी तोड़ के मुड़ी लगा रहल। रे भैंसी भमिया है चाहे रस्सी तोड़ै है, तऽ कोनो बात बतियेबै तऽ उधर जाके बतियाबऽ ना, हमरा माथा नहीं टेंशन में। अपने भाई के हमरा सीवन दै ला नहीं आबैया डॉक्टर साहब, से हम परेशानी में छी। ये सीमा नहीं दिया कुछो दै है तऽ डॉक्टर से तू फरियाबा, तू हमरा से की हमरा लग लग में आ के बतिया छ तू? हैं तऽ हमरा से तो बतिया, तू एक महीना बच सकै छ। बात आदमी बुझल तैयार है। हेलो डॉक्टर साहब, क्या हो रहा है? बहिर हो गया क्या? सुन नहीं रहे हैं? लगता है भाई कि हम पर भाई डॉक्टर हो गया है। नहीं होता है देना तो कहिए नहीं होता है तो हम अपने ब्लड सीवन दे देंगे, से कहिए आप बुझ रहे हैं? अब थक रहे हैं कब क्या? हाँ उधर जाके बतिया बात तू। नहीं कथी ला हम उम्हर बतिये डिस्टर्ब कर जाब ना बतियाबे में। हाँ ओतऽ हमरा शांति से बैठे दे, हमरा माथा खराब भेल है बुझला। जो तू जेबे तऽ जो, हम नहीं जेबै। मोबाइल कारण हमरा घर में झगड़ा फसल है कमा बहुते। आँय आ मोबाइल वाला बात है तऽ अपन कहै छ जे हमरा ठीक नहीं लगे है, तू जा जा एतऽ से। नहीं जेबै, जो तू जो, रख, रख। तो दुनिया माथा खराब छौ, ओहि सब नहि बहस है। हमरा अपने माथा खराब है, तोरा से बेसी हमरा अपना माथा खराब है। बाप रे बाप, आदमी सब तेहन तेहन सब छै कि मोबाइल में अस्त व्यस्त भ जाय है। हेलो। की से की लोग बतियाइत रहै। डॉक्टर साहब नहीं रह देते। आएगा कि नहीं अतऽ आएगा? नहीं रह देत हमरा, अतऽ से जाय पड़तै। बैठा बैठा, तू ही बैठ के बतियाबा बतियाबा तू। बाप रे कतऽ हम जाउ से नहीं जाए। आय कतौ लोक नहीं बैसे दैया, बस बाहर में जाओ कि कतऽ जाओ, कि साला गाँव छोड़ के भागि जाओ कि बम्बई भागि जाओ। कतौ सुख चैन से नहीं रहे दैया लोक, बुझियौ। मोबाइल वाला के देखै छी तऽ हम भागल फिरै छी का। आ लोक सब नेंगरे नहीं अबै है, नेंगरे नहीं अबै है हमरा, बुझियौ। आह माय गे, देखियौ देखियौ कतऽ बैस रहलियै, साला चुतरोमे गड़ि गेल। देखियौ तऽ की कहै छी, की कहै छी, भाँति भाँतिके लोक सब है। तते मोबाइलमे लोक नहि बिजी भऽ जाइ, तते नहि बिजी भऽ जाइ है। बुझियौ सारा काम काज छोड़ि कऽ मोबाइलेमे लागल रहै है। आ तेँ दुआरे हमर मौगी जिद करैत रहै है कि हमरा आनि दू ना, हमरा आनि दू ना, कि सब दिन मोबाइलमे लागल रही आ सएह से जे मेल हम करबे नहि करब। तेँ दुआरे जिद केने है। हम किन्नो नहि आनि दे दऽ सकै छियौ मोबाइल तोरा कोइ हालतमे। बेबी हमरा से बात करू बेबी, किया हमरा पर एते तमसायल छियै? आय अरे बेबी, अहाँ जे जे कहलियै से से केलियै, अभी तक करिते छी। कोनो चीजके मना केलियै ने अहाँके? आय आय बतैयौ, कोनो चीजके मना केलियै हन? जानू जानू, हम अहाँके बिना नहि रहि पायब जानू। अहाँ नहि बुझै छियै, जब तक अहाँके आवाज नहि सुनै छियै तब तक पानि पियैके नहि मन करे, पीछा नहीं छोड़े, खाना तऽ दूर की बात। मोबाइल जानू पीछा छोड़े वाला है। जहाँ जहाँ जाइ छी तहाँ तहाँ लोक नेंगरे नहि आबै। कहिया नहि जानू, विश्वास करू हम अहाँके ओहि समय फोन करके कुछ नहि कहने छलियै, कनि दारू पिया गेल छलै, ओहिसँ कुछ कुछ कहि देने छलियै। यौ जान यौ भाई साहेब, जानू एक मिनट, बेबी, बेबी, गलती हो गई, मुझे माफ कर दो बेबी, बेबी मेरी जानू, मेरे चोला, माफ कर दो ना, नहीं तो पागल हो जाऊंगा मैं। यौ यौ सरकार रे, पागल होवा चाहे फसरी लगाब, उधर जाके लगाओ, उधर जाके लगाओ। कहै छी दिमाग नहीं खराब करू अभी। कहै छी ए, यहाँ दिमाग नहीं खराब करू। ओ भगवान। हेलो जानू, अहाँ फोन नहीं रखू, फोन नहीं रखबे, हम बात करै छी। ठीक है, अहाँ कथी केकरा केकरा से लड़ि जाइ छी, झगड़ि जाइ छी हम अहाँके, हम पागल यौ। नहीं देखब। यौ उधर जाके जाओ, उधर बतियाओ ना का, उधर बताओ। रुक एक मिनट, लाइन पर रहू तो। ए मार खाए के मन है यहाँ से जेबे कि दिमाग नहीं खराब करबे अहाँ? दिमाग अहाँ नहीं खराब करू, बुझलिए बुझलिए? निकल निकल यहाँ से, दिमाग नहीं। जानू सुनू ने, जानू बाप रे बाप। अहाँ अगर कहबे ने, कोन कोन पागल अहाँ सब अगर जे कहबे पाला पड़ि कि जाए मोबाइल से में नहि रिचार्ज नहीं जाए। छे, अरे पैसा कहाँ- कहीं से भी कहाँ हो, से भागल खून फिरल बेच के एतऽ किया न होए, अहाँ अइया हमरो तो आदमी आबि हर महीना रिचार्ज कर देब जानू, पर हमरा से बात करल करू यौ। जानू। बहुत दिन से प्यार, बहुत दिन से आगे नहीं देखलू हम तो मन नहीं लगे है। यौ मन नहीं लगैया, बेचैन भेल छी तऽ जाउ ना। नहि। आइ साक्षात जाके भेंट कऽ लिअ फेस टू फेस। कहै छी फेर हमरा पिता रहल छै, अहाँ किया एहिमे बार बार कहै छी, समझ में नहीं आबै है, मारि देब घुसा उसा भी। जा यहाँ से ए, निकल। तमीज से बात करू, तमीज से बात करू, बुझली कि नहि बुझली? की करबै अहाँ देखबै, एक तरह तऽ हमर सनसनी पागल हेबे छी, हमर दिमाग आर नहि खराब करू। दिमाग अहाँ नहि खराब करू, एहि दुआरे उठा पटक भऽ जायत का। टपटक हो जा। बुझि हम गेलियै, कतौ बुझि। बैठले की भेलै, तू तू हमर निकाल दे, जो यहाँ से दिमाग। हेलो हेलो बाप रे बाप। हेलो। साला सब पागले आदमी जानू सब की है, सब करू? पागले आदमी सब है। झगड़ू ने, हम तऽ बैठ- लगड़ू ने। बैठू, बैठ के बतियाओ। हम नहि झगड़ू। साला कतऽ जाउ से नहि जाय। हैं? पागल हमही साला भऽ जायब, पागल हमही भऽ जायब, बुझियौ तऽ कतऽ से कतऽ तक मोबाइल जे हमरा नेगरे नहि आयल है मोबाइल वाला आदमी सब। हैं? की करू की नहि से नहि जाय। अतै बैसै छी का, अतै बैसै छी। कथी है मोबाइल में, की है से नहीं जाए। हाला सारा दुनिया के लोग हमरा बुझाय है मोबाइले में बिजी है, मोबाइले में बिजी है का। आ मोबाइल हम देखे नहीं चाहे छियै, कियाकि हमर बाप दादा रहे चलेबे नहीं कलकै मोबाइल, तो हम किया चलेबै? आँय आ बहू हमर कहैया कि मोबाइल खरीद के आनि दिया, स्क्रीन टच, एगो दूगो पाई में होइ है का, कम से कम 20-25 हजार रुपया खर्चा है मोबाइल खरीदे में, के सधेतै? आ से नहीं खरीद के आनि तऽ मुँह फुला के घर में बैठा, खाना नहीं बनेला खान, बसिया भात खा के एली हँ। आ कहली जे कतौ निचैन भऽ के बैठब, आ से देखियौ जहाँ जहाँ जाइ तहाँ तहाँ लोग निगरे नहीं अबै है, निगरे नहीं अबै है। आ मोबाइल में साला की बतियाइ है की नहीं बतियाइ है, जे कुछ थाहे नहीं लगै है। कतऽ चैन से बैठू से नहीं जाए, माथा गरम हो गेल। आँय बुझू के आदमी से पंगा लऽ लेलियै, के आदमी से पंगा लऽ लियै, केकरा केकरा से हम पंगा लू। हेलो हेलो उठू, ए उठू, पोखरी में डूब मर जो छोरी वाला गाना डाउनलोड हो दियौ, कऽ दियौ ने। की भऽ गेलै मोबाइलके, कते नीक चलै छलै, हमरा बुझाइ हइ बैटरीके एकर डाउन भऽ गेलै की। अच्छा टॉर्च वाला बैटरीके एकरा लगा देबै, घर पर जेबै तऽ। हेलो उठू उठू, चोली वाला गाना डाउनलोड कऽ दियौ। बौआ यौ बौआ, हे यौ देखियौ तऽ चोली वाला गाना नहि बजै है। है पगला गेल हन तू, पगला गेल हन तू? आँय उमर भऽ गेल छतरी पर जाय वाला, एखन तक तू मोबाइल देखते छह ओ टच वाला मोबाइल। आँय बौआ अखनो कम से कम सीताराम आ राम राम के जाहि नाम ल जे स्वर्ग में नीक जगह भेटत। बौआ हम कहै छलियै एगो गाना चलै छलै पोखरीमे डूबि मरि जो, हमरा पता ही नहि चललै कि छौरी मरलै कि जिंदा है, कनि बुझियौ। देखिही तऽ। बुझियौ। आँय देखिही ने। उमर ह चथरी पर जाके आ मन जे कचरी खाए के मन करै है, आँय से ठीक बात नहीं है। हेरा हेरा मोबाइल दबा, हेरा मोबाइल। रौ रौ हमरा कनि उ देखैके छलै कि चोलीमे जे मुर्गा जे घुसलै कुकरू कु करै लए, उ निकललै कि नहि निकललै? कथी लए या शब्द बात सब तू बजै छ? आँय तोरा उमर पर ई छजै नहि है ई बात सब, बुझला? एकरा मोबाइल के जा कबाड़ा में फेंक द, बुझला? आ जाकर जे पूजा पाठ में लग जा। बुझी जा इधर से। बौआ, अरे बौआ बुझियौ हमरा तऽ। उ शौक लागै है, आखिर में उ छौरी कतऽ गेलै? पोखरी से बाहर निकललै औ कि एतऽ से जा। मरि गेलै? अतऽ से जा, अतऽ से जा। जाय तऽ से रौ जाय तऽ से रौ हमरा कथी लए उठाबै छै हँ, देखी ने बौआ भगवान तोरा भला करतौ हँ, ले ने केहन आदमी है से नहीं जाए केहन आदमी है आय बुझौ तऽ आई उम्र में ई मोबाइल देखे के रहा सब अथी है का आय बौआ रे अखनो कम से कम भगवान के नाम ल ना हो आय देखही कथी मोबाइल में तू देखै छ इएह गीत सब अरे भगवान के कहबै तऽ तोरे ने हमरा भगवान छौरी के निकालि देतै पोखरी में से बुझियौ हँ, बुझियौ ई तऽ उटू ने तू ओतऽ से जेबा कि निकालतै। नहि जेबा जेबा कि नहि जेबा तू आय हमरे जाय पड़त हमरे जाय पड़त बौआ लोक हमरा पिछाड़ी नहि छोड़ै है बौआ रौ की करू हम कथी लए बैठा तमसाइ छै? बैठा ओतै पर उ जे है लांगा चोली वाला गीत निकालि कऽ देख सुना लांगा चोली वाला आ की करू की नहि से नहि जाय लोक कतौ नहि हमरा पाछा छोड़ै है कतौ नहि छोड़ै है नगने ने नगने जे है जहाँ तहाँ आदमी जे हमरा घेरे लै है का जाइ छी घरे घरे जाइ छी ओतै पर आराम करब का या कहाँ गेलियै देखियौ आँय घर अंगनामे कोनो था पता है मौगी के बुझाय घर में सुतल होते केबाड़ी लगा कऽ कहाँ गेला बाप रे बाप गई की कोना के हमर बाप गे गे बाप रे बाप गे फसरी किया लगाने लगे गे my गे my गे हम नहीं जानलिए तू एहन काज करबा गे रे सोना धन के भाव मर गेल रे बाप रे गे केकरा धोखा में रह बाऊ गे गे हमरा तू स्थिर से कहता प्यार से कहता तऽ हम मोबाइल तोरा खरीद के आनि दितियौ पीरी पर प्यार राख कोठी पर चढ़ कऽ अलटकल बनेरी के सिक्का पकड़ कऽ गर्दन में फसरी लगली किया झूल गली एहन करम किया केलियै यहाँ झूल गेलियै एहन करम किया केलियै यहाँ झूल गेलियै अरे झूले के मन छल हमरा से कहितहुँ झूले के मन छल हमरा से कहितहुँ आ सोना या रूपा के झूला बनबतहुँ अरे अपने से किया झूल गेलियै किया झूल गेलियै आये हन करम किया केलियै यहाँ झूल गेलियै गर्दन में फसरी लगलियै यहाँ झूल गेलियै आ के करा हम बहु बहु कहबऊ गे रे बहुत पता आब पता चललौ मौगी की होइ छै गे तोरी बनी गे तू जिंदा छी गे आय ई तऽ टेलर छला ओ टेलर अभी पिक्चर बाकी हौ बाप आ रे मोबाइल बाप नहीं मोबाइल नहीं किन देबी तऽ अभी फसरी लगाबो धड़ा से नीचा कूद जेबो बाप रे गे यहाँ तू काज किया केला गे यहाँ तू नाटक किया केला हमरा सामने में आय बोल मोबाइल किनबी उतर ऊपर नीचा नीचा उतर जा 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 हे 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 आय अनाहिते रणबा मौगा मर्दबा नहीं तऽ हम बौआ छिछियाइत रहबै आ कोई मौगी के दयो नहीं लगते हमरा पर ताहि दुआरे एहन काज नहीं कर एहन काज नहीं कर चल चल हम चल हम तोरा मोबाइल खरीद दै छी चल बाप रे बाप ई मौगी नहीं माने वाला है सब माइनो जेतै लेकिन ई मौगी जिदा है जे बात पर जिद धरे है उ छोड़े नहीं इति जोरहाट इति जोरहाट बसिया भात बसिया भात अरवाल तरकारी अरवाल तरकारी बाप के कर में दियो बाप के कर में दियो चलू चलू उझलू हाँ इति जोरहाट इति जोरहाट बसिया भात बसिया भात पूर्णा तरकारी पूर्णा तरकारी बेटे महकौआ दालि महकौआ दालि नाना के कर में दियो नाना के कर में दियो चलू मोबाइल के अंतिम संस्कार के लिए ई पहले बताओ ई बपटुआ कंपनी के ककर मोबाइल भेल पंडित जी हमर छै ओ बटुहा मोबाइल हमर छै। आ ई अहाँके मोबाइल भेल? जी। एकर एक्सीडेंट केना भेल? पंडित जी की कहू पंडित जी, जे छौड़ीसँ दिलो जानसँ चाहै छली पंडित जी, से पीतसँ तामसमे आकऽ हमर मोबाइल लेलक आर एयर के नीचा दऽ कऽ दू एयर मारलक से हमर मोबाइल फूटि गेल पंडित जी। आहाहाहा। जब छौड़ा छौड़ी के मामला छलै, प्यार मोहब्बत के मामला छलै, तऽ मोबाइल किया बीच में दऽ देलियै? आँय, ओकरा तऽ एक्सीडेंट भइए के छलै। अच्छा कानू नहि, कानू नहि, धैर्य बानू। अहाँ मोबाइल के आत्मा के शांति के लिए अहाँ भगवान से दुआ मांगू, मांगू दुआ। हे भगवान, हमरा मोबाइल के आत्मा के शांति दिह, शांति दिह। अब मैटूरा कंपनी ककर मोबाइल भेल? हमर छै पंडित जी। आ मैटूरा कंपनी अहें के? हाँ। अच्छा यौ सरकार, एकर केना हादसा एहन भऽ गेलै? एकर एहि दुआरे भऽ गेलै, गेलियै भैंस के बहबाबै ला पारा लग। हाँ। तऽ पारे दऽ देलकै, खूर दऽ देलकै। ओ पारा मतलब खूर दऽ देलकै? हाँ। बुझहक यो पारी पर चढ़ै के चाही ने, पारा के तऽ झूठो के कथिया मोबाइल पर चढ़ि गेलै, तें तऽ एहन हादसा भऽ गेलै। अच्छा कोई बात नहीं, घबराउ नहीं, अहाँ लोर के पोछू अपना हाथ से आ मोबाइल के लिए आत्मा के शांति मांगू भगवान से, से हमरा मोबाइल के आत्मा के शांति दिया। शांति दिया। आ लमघोरहा कंपनी ककर मोबाइल भेलै? सरकार, हमर भेलै लमगोरा कंपनी। ओ अहाँके भेल यौ मनसुखा बाबू? हाँ। यौ सरकार, अहाँ मोबाइल के एहन किया बड़का एक्सीडेंट कऽ देलियै? आँय? सरकार की कहू, ओ जे लहंगा में जे मुर्गा कुकरू कु केलकै ना, तऽ हम कहलियै केना करै है, मोबाइल के देखलियै कि मोबाइल लोल मारि देलकै मोबाइले पर। ओ मतलब मुर्गा लोल मारि देलकै मोबाइले पर? हाँ। बुझहक तऽ मुर्गा के लग में देबै तऽ लोल मारबे करतै आ ओकर शीशा कराचे हेबे करतै। आँय? अच्छा कोई बात नहीं, घबराओ ना, यहाँ मोबाइल के लिए आत्मा का शांति मांगू भगवान से। हे दाता दिनका, हमरा मोबाइल के आत्मा के शांति दिया। आ ई टिंगा बिदर फुलवरिया वाला मोबाइल ककर है? पंडित जी। आय? मोबाइल हमर है। गे छौरी गे, ई तोहर मोबाइल भेलौ? हाँ पंडित जी। गे एकर कते बड़का एक्सीडेंट भऽ गेल, ई केना भेलौ गे? पूछू नहीं, पूछू नहीं, एकर कहानी बड़ लंबा है पंडित जी, बड़ लंबा है। लंबा कहानी छौ, लेकिन हम अहाँ के शॉर्टकट में बता रहल छी। बता बता कि बता। मोबाइल के कहानी की छै। एहि मोबाइल के कहानी आ छै कि जहिया से हमरा पास ही मोबाइल एलै, हाँ, तहिया से हम रंग बिरंग के छौड़ा के पटावे छलियै, ओकरा से बातचीत करे छलियै। अच्छा। प्यार मोहब्बत करे छलियै। हाँ। लेकिन आइ जाके एगो छौड़ा हमरा I hate you कहि देला कि तोरा से हम प्यार नहीं करे छी, दोसर से बियाह करबै। अच्छा। तहि के तामस में आबि कऽ मोबाइल के एहन नचा के मारलियै कि देवाल के चमकते हुए मोबाइल नीचा में गिरले, फूटि गेलै। अरे तोरी में कहियो मतलब आब। एते बड़का तामस तू मोबाइले पर झाड़ि देली? आँय? हाँ। गई गई, आब तऽ मोबाइलो नहि रहलो से छौड़ा मर्दबा के तू पटिए बे। सही कहलियै, आब केना के की हम करबै? आब तऽ कऽ देली मोबाइल के हादसा कऽ देली बड़का। अच्छा नहि कान, नहि कान, ओढ़नी लऽ कऽ लोर पोछि ले। अब मोबाइल के लिए आत्मा का शांति मांग भगवान से, से हमरा मोबाइल के आत्मा के शांति हे दादा दिनकर, हमर मोबाइल के आत्मा के शांति हाँ, दिअ। ये यहाँ के सामने वीडियो कॉल सबसे बात करबै। हाँ हाँ बस। हाँ, सब गोरा हाथ जोड़ के मने मने करोज कऽ लिअ, मने मने कानू, मने मने, बम फाड़ि के नहि कानब। पंडित जी, यौ पंडित जी, यौ यहाँ पर ये की अभागल भऽ चलै। रहलै हन? आय? की भऽ रहलै एतऽ पर? कोई मार कर गेलै हाँ? अरे पूछे दाह देना हमरा। संस्कार भऽ रहल है, दाह संस्कार भऽ रहल है कान। दाह संस्कार? हाँ हाँ। के करियौ? अखन तक तऽ गाँव में नहि कोई आदमी मरलै, लेकिन दाह संस्कार के करवा रहल छियै। अरे मरलै ना। आय, सबटा बात अखन खोलि के केना बता के दियौ? मर गेलै हैयो? जे पूछै छै लब लब नहि ने बात बीच मे। अहाँ लब लब नहि ने बात। मोबाइल आम मोबाइल डहडम संस्कार हो नाम। संस्कार होना। हाँ। मोबाइल डहानम, ई कोन मंत्र पढ़ि रहल छै? अरे आहे बौआ बा। यौ सरकार, ई मोबाइल के किया जे लच्छी में लगा के टंगने छियै खुट्टा पर? अरे बौआ, ई जते मोबाइल टांगल हो कन सबके एक्सीडेंट भेलै भारी। एक्सीडेंट भेल है? हाँ, भारी एक्सीडेंट भेलै। तोरा नहीं पता है तो ई मोबाइल सब जे देखै छी, हाँ, ई हाँ। मोबाइल सब नीको छै तऽ खरापो बड छै। यौ सरकार, मोबाइल हमरा हमरा नहि कीन देबै आब। के चुप ना, अखनी चुप ना, मोबाइल खरीद नहीं देबै। अखनी देखी बाते कोन रहल छियै। रौ बौआ रौ, ई मोबाइल के बारे में जे पूछै छै तऽ हम बतबै छियौ। ई जतेक मोबाइल छौ ई एकरा सबके छियै। ई सब आदमी के मोबाइल है? हाँ, ताहिमे हमरो एगो यऽ मोबाइल। की कहै छै, हम अपन मोबाइल लऽ कऽ कतेको बियाह श्राद्ध मूड़न करबा देलियै, किया तऽ पतरा हमरा छलै नहि। हाँ। मोबाइल में सोझे गूगल खोलै छलियै आ गूगल बाबा के कहै छलियै से सिन्दूरदान वाला मंत्र, फटाक सन चलि आबै छलै आ उएह मंत्र पढ़ि पढ़ि के बियाह शादी करेलियै हम कतेको गोरा के। अब वो बियाह में एगो बौआ कते बड़का झगड़ा नहीं भऽ गेलै बारो बराती के साथे। हाँ। कि हमर मोबाइल के थौआ थौआ कऽ देलको। आँय, लाठी मारे के चाही आदमी के तऽ मोबाइले के मारि देलक हमरा। अब ओहि के दुखी में हम सब दाह संस्कार कर रहल छी मोबाइल के। यानी मोबाइल के दाह संस्कार कर रहल छियै? हाँ, सबके कहानी अलग अलग है, पूछ ली अपने से। बुझियौ। हेयौ, हमरा मोबाइल के कहानी सुनबै तऽ अहाँ चौंक जेबै। छोड़ू छोड़ू, कथी ला कथी कहानी अहाँके अहाँ मोबाइल ओते बतेबै? कहानी सुनू, हम कथी सुनू? आँय, अहाँके तऽ पहिले हम कहने रही ओहि खेत में जहाँ पर जे यहाँ कोनो गीत सुनैत रहियै का चोली वाला या लहंगा वाला, तखने कहने रही आँय कि मोबाइल तऽ बुझियौ साफे चौपट छै, एकरा फेरी में लोग के नहीं पड़े के चाही। रौ बौआ रौ, जेना हमर बहू पड़ल है मोबाइल के फेरी में। की कहली, की कहली? यौ सरकार, वएह मोबाइल कोई हमर बहू खरीद दिए ला फेर से नया वाला। रौ बता भऽ गेलै हन? आँय, बता भऽ गेलै? एहि मोबाइल के कारण सब मरि रहल है अखन। आँय, मरि रहल है कतेको लोक सबके। देखिए टीवी न्यूज सबमे से सुनैत हेबी, कान में लोक मोबाइल आ हेडफोन लगा कऽ आ चलैत रहे, पाछे से बस आबै ठोक के चलि जाइ है। बुझलही? ई बुढ़बा झुट्टो का भड़काबै हमरा घर वाला के। भाई बताब, ठीके कहै हौ का तोरा? बेर बेर हम की कहै छियौ कि मोबाइल जे है साफे खराब चीज है, ओकरा जे है नहीं रखे के चाही आदमी के। रौ, शौक में लोक सब आन्हर भऽ गेल है। देखा नी? आन्हर भऽ गेल है। की कहि रहल हई से पंडित जी से? की कहै छी, ई देखी एहि छौड़ी के जे देखै छी, ई मोबाइले के कारण छाड़ा आर से झगड़ा भेलै, ताहि के कारण हबे मोबाइल एक्सीडेंट भऽ गेलै। आँय, ई बुढ़बा के देखी, ई उमर है मोबाइल में चोली में का गाना सुनै के। आँय, से उ बुढ़बा सुनै छलै, जुगे में भूर करे ना। सुनी सब बात कान खोल का, मोबाइल के कारण कोन कोन घटना भेलै हन से। ओ भैया, देखी कान खोल का। अब नाना ने मरे कि हम मोबाइल कहियो लेब, नाना ने मरे। गेदा गे, तोरा तऽ हम पहिले हे कहने रहियौ आँय जे कोन छड़ा के फेरी में तू पड़ल छ ये मोबाइल में। भौजी की सही कहि रहल छै। अहाँ ई पाइ से मोबाइल नहि लिअ आर वएह पाइ काज करू, बैंक में रखू जे वएह पाइ दूगो आगे बढ़त, काम देत। मोबाइल नहि लिअ, नहि तऽ मोबाइल लेबै तऽ काल पैदा है, काल पैदा है। बौआ ठीक कहैया, मोबाइल कालक घर छै। मोबाइल जते नीक यऽ ओते से ज्यादा खराब यऽ। बुझलियै? मोबाइल के चक्कर में कते इंसान पागल भऽ कह गेलैया। कह हमरा बहू के नहि बात बुझै है, कतनो कहै छै तऽ। मोबाइल नहि लिअ, बड खराब होइ छै। लिअ। उ नशा बड खराब होइ छै मोबाइल के। वही बात कहै सब गोरा पैसा जमा मिलके, सही बात कहैया। करू आ घर के उन्नति के लिए पैसा अरे ई बचाबू। सब तऽ बर्बाद भेलै से भेलै, लेकिन अहाँ तऽ कम से कम बचू, बर्बाद होइ से तऽ कम से कम बचू। हाँ, सही बात कहि रहल छै। ठीके कहै छी अपने लोग, अहाँ सब जे कहलियै से सही कहलियै। हम आब मोबाइल नहीं लेब। ठीके ने कहै छी? हाँ, नहीं लेब। नहि नहि लेबही? नहीं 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 नहीं। इएह हम चाहै छलियौ, इएह चाहै छलियौ। बुझलही? बुझलही कि जते मोबाइल सही है ना ओते खराबो है का। बुझलही? लोक सब मोबाइल लऽ गए लऽ लै है, लेकिन ओकर जे सदुपयोग नहि करै है का, दुरुपयोग करै है, ताहि दुआरे खराबी पर खराबी, खराबी खराबी पर करै है का। आँय, देखली का सरकार के समस्या भऽ गेलै। छोटको मोबाइल दिला दू ना छोटको। ताहि अच्छा, दुआरे हम बटन वाला छोटके मोबाइल दिला तो दू। दुए हाँ। गो के बटन वाला नोकिया कंपनी के। अरे कम से कम हाँ। बेचारी नहिरो तक गप कऽ सकै है। आँय? हाँ पंडित जी, बड़ दिक्कत भऽ जाए बात करे में माँ जाओ जाओ सबके। जाओ। अरे समझ गेलो ना पंडित जी, आर कुछ नियम छै तऽ बताबू। बस बस भऽ गेलो, दाह संस्कार भऽ गेलो। पंडित जी अपने आशीर्वाद देथुन हमरा। एकदम जय जय रहू। दुनू प्राणी जय जय खुशहाल रहू। रहब। एकदम खुशी में रहब दुनू प्राणी। चल चल चल। देख लेलिए सब्सक्राइबर बाबू अपने सब। अरे ई सब तऽ समझ गेलखुन, लेकिन अहूँ सब समझ जाओ। यौ सरकार, आजकल देखै छियै गाँव घर में शौक में लोग आन्हर भऽ गेल है। यहिया बड़का बड़का मोबाइल लऽ लै है कान, आ एम्हर से एम्हर, एम्हर से एम्हर टीरी फ्री देखबैत रहै लोक सबके, टीरी फ्री देखबैत रहै। आँय यौ सरकार, ओ मोबाइल नीको है तऽ खरापो बड्ड है, खरापो बड्ड है। किया तऽ देखै छियै टी वी न्यूज सबमे समाचार सब जे आयत, लोक सब हेडफोन लगा लै कानमे आ मोबाइल चालू कऽ दै है, आ बौआइत रहल, पाछे से बस आयल ठोकि कऽ चलि गेल। आँय कते बड़का हादसा भेलै, ओ मोबाइले नहि करबेलकै यौ। ताहि दुआरे अपने सबके कहै छी यौ, मोबाइल लिअ लेकिन नीक उपयोग करू, ओकरा नीक उपयोग करू, ई नहि खराप उपयोग करू।